हे तेरी के छौरी सब की सामा खेलबै है की चुगला बनबै है माटि के चुगला बनबै है सुबह सन के मोथ बना के हम असली चुगला बनै छियै। तब देखी हम सामा बाली सबके केना केना हम करै छियै। तेरी के अरे वाह जूनी लेभर देखा लगै छियै रो। हे बा भैया गए के भैया जल्दी भात तात नीन न अपना भात नीन है छियै पुतहुआ के पठा दै छियै सामा खेलै ला। हम कहै सवेरे सकाल नीन दुनू प्राणी जेबै सामा खेलै ला तऽ ई तऽ सब दिन पेड़ कर दे भात नीन में। हे तेरी के गौपा ये गौपा पूरा लगै छै तेना नाच रामलीला के जोखर गौपा गौ। यार हमरा तऽ कोई चिन्हबो नहि करतै गौबा हमरा कोई कहबे नहि करतै फेकुआ छियै हम तऽ दोसरे फेकुआ बनि गेल छी। जाइ छियै छौरी सबके यार केना केना करबै से करबे करबै। फेकुआ भाई ए फेकुआ भाई हाँ मैं कथी करै छी घरमे? हाँ देखै छी ने बनि बनै छियै अखनी। चल न छपारी चौकमा प्रोग्राम छै समय समयके लागि आन्ने छै। है प्रोग्राम हम प्रोग्राम प्रोग्राम नहि देबो देखो हम अपने प्रोग्राम करबै। चलही न हम केहन प्रोग्राम करै छियै ओ प्रोग्राम के छोड़ चलही न। सामा वाली की सामा खेलतै सामा वाली से तऽ ओरिजिनल हम सामा खेलबै। अरे देखी मछ सोच लगे कि केहन लगै देखैले तब हम चिन्हबे न करतौ। चुगला बनल छै चुगला चुगला उ समय साउन में रहे से चुगला से चुगला आ मोछ झरकेतै ने तऽ हम देखी न केना केना करबै तखनी। चल न सामा खेल चलि गेलै हमर फेकनियो के। चल न प्रोग्राम छै तऽ प्रोग्राम असली प्रोग्राम कहलियौ ने हम देखबो। चल न तू पहिने ले चल चल न ले चल चल न तऽ एक रुपया पहिन ले के। हां कैसे गोरा तऽ चलि एलियै आ फेकनी काकी कहाँ एलो गए? नहि जानै छी फेकुआ केहन छै माँ के नहि निर्लज छै छोड़बे नहि करैत हेतै। हाँ गे हाँ काकी के कहै छी गै काकी नहि बुझै छी सब दिन तऽ वएह लेट कर छै फेकनिया काकी कहैत रहै छी बुढ़िया के सबेरे ओरिया दे हमरा सबेरे तऽ कतौ भात नीन तऽ ई काम कर ऊ काम कर सब दिन हमरा ओतऽ खेलाय ले जाय ले लेट भए जेतै एकदम से। आ एकटा से ई निर्लजा छोड़बे नहि करैत रहै छै कहैत रहै छै खेलाय जेबै एकदम से तामस से तऽ अभी ले तो आप लोग खेल फेकनी देता। हां ले न खेल सब ले हम तो वएह ले येलो फेकनी काकी तू सब दिन लेट करै छी गे मनिता नहि जानै छी तोहर काका केहन छौ खाली चुम्बक जकाँ सटल रहै छौ सब दिन एकदम से बेर करा दै छै। ले न तऽ एलियो आब ले त राख ले न के जल्दी खेला न चलि एलियो फेर देखने छियै एकटा केहन छै चलि एलियो ओरिया ले खेला ले जल्दी जल्दी कर ले के करबारी रोकबै हो एली चमेली गुल करबारी रोकबै गुलाब मलिया बारी में फूल देखै में लागे सोहान मलिया बारी में बाबा बारी रोकबै हो एली चमेली गुल सिया बारी रोकबै गुलाब मलिया बारी में फूल देखै में लागे सोहान मलिया बारी में लागे सोहान मलिया। हेलो तले सामा शुरू भऽ गेलै। हे चल न चलही न देखने आइ हम चुगला बनि के केना केना कर छै हम बड़का चुगला बनबो आ तोरो के दुनू गोरा छोटका चुगला बनबे। एहे बड़का चुगला मोछ वाला आ हम छोटका चुगला बिना मोछ वाला। लोटे फटे हो एली चमेली गुल फटे गुलाब मलिया बारी में लिखबै एगो अक्षर गलती हेतै धीम धाम धीम धाम। मोगी छोड़ी के बीच में कथी करे ले निर्लज सब कहि के सामा खेलबै ले कथी करै ले कोन दुनिया में देखने छी तू अथी मुनसा लोग सामा खेलाय त चुगला बनि के नहि खेलबै हेलो बा केना केना करे हे चुगला का उ लोग बने छै चुगला का चोता छै नहि देखै छी है तऽ उ माटि के चुगला छी हम तो ओरिजिनल चुगला भऽ गेलियौ ने ओरिजिनल चुगला जरे कनि खेलाही ने तब मन लगतो। गेली के घर से हे तेरी तोरो के तोर के सामा के गीत गावल नहीं अबो हम गीत गाब के सुना दिया अकरा अब से गीत गावल कहां ने मोगिया है त हमरा गीत ने हेतै हम मोगिया छियै अखने हेतै हम एकटा गीत सुना दै छौ हमे सामा के तोर के नहीं है छौ गावल हम सुना दै छौ एकटा गीत ले सुना हां सामा खेला निकलल हमारा बाहु फेकनी सामा खेला निकलल हमारा बाहु फेकनी फेकनी के फूट गेलै हाँ हाँ फेकनी के फूट गेलै बीच में ढकनी कोन गीत का फेकनी का फूट गेलै बीच में ढकनी आ गिरल त फूट गेल फेकनी के ढकनी गिरल त फूट गेल फेकनी के ढकनी कोन ढकनी निकल ढकनी के एहन गीत गाब चाहते गोरा का घर में लाज नहीं था गेली नहीं लाछन के कहो बात छै ई दुनू प्राणी में भौजी अन आबू अपन बहु जरे हम सब दिन खेलते रहतिए कनि दियोरा संगे कनि खेल लियो न सामा हां बड़ अथी छै ए बाप रे आ देखने त लाज शरम नहीं छै आ त देखै छियै एगोटा के छोरा के बैठल सबै चीज छोरी मोगी से नहीं देखै छियै ए रो बाप रे त छौरा चलि गेलै बीच में त चुगला बन के त कथी भ गेल हे चुगला बन के तोरे डाटा ए चुगला बनल फेकुआ चुगली बनल फेकनी चुगला बनल फेकुआ चुगली बनल फेकनी गिरल त फूट गेल फेकनी के ढकनी गिरल त फूट गेल फेकनी के ढकनी ए लाज नहीं खाओ यानी गीत गाबै छियै हेरो बाप रे कत नीक त हे भैया नीक गीत नै गबै छियै बड़ नीक गबै छियै भौजी यौ नीक गीत हम नै गबै छियै हे गुप्पा के एहन का गीत गाबै नीक गीत गाबै कहाने एहन गीत सुन के त तोर बेहोश भए तो लोग गेली के घर ओते त डुप्लीकेट चुगला छै एते छै ओरिजिनल चुगला हां केहन ओरिजिनल चुगला मोछ काछ मोछ मोछ हे देख के ई मोछ कथि छियै ने खरा बन जे हां त कथि गाला में सटि गेल छौ चुगला के मोछ रहै से अते रहल हां हमर मोछ झरका ही न जते झरकबी नै तते हमर मोछ नमरे तेज जेतो हां झरका दबा गोटे जे हेटै जेतो हां राम अथि कहै छै हनुमान बाबा के पूछो देखा पड़ते जेतो फेकुआ ला हम मोछ झरकै छियौ कोन कोन रहै छै हे भौजी तू नै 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 हुआ झरकै झरकै नै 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 करै तो मोछ कते नै नै भौजी नै नै ठकल जे मजाक के लिए हां त ठकल त गेली के से थोड़ी मोगी लगाइब के कहै छी खेलबै सब मा भौजी हे हमर मोछ ने एक महीना में एकटा मोछ जन्मै छै आ झरक छै त इहो एक दूटा मोछ है उहो हम उहो मोछ खत्म हां त अपन के काना चुगला समझै छै चुगला के मोछ त आदत बढ़त मोगी लगाइब के खेलै छी आइ लाज नै छौ देखिन भौजी एकरा लाज नै छै आ तै के पाछा पाछा देखिन कत कोयल छै ए त डुप्लीकेट चुगला भेलै न ओरिजिनल त मोछ ई भेलै त ओरिजिनल चुगला ई भेलै सबके मोछ झरकै चुला या बैठ हे भौजी खेलू न गीत गाबू न मोछ तो झरकै के पछाड़ी झरकब हे हां त छोरा मुन सा त बैठबी आ सब धर मोगी सब खेलतै की हमर गमछा झरका ले गमछा हम गमछा के मोछ बना ले ले झरका ले ले एकर गमछा के हम ओने फेक गेली के नाच से त चुगला हम त खेला सिस्टम नै छै अखन त खेला के घुम फिर के गोटे गाम चले लते एक त फेकनी आबै छै ओते ढिलो आ एउटा आबै छै डिस्टर्ब करे ले बीच में हां देखि ने कहि न और जा लाज नहीं छै हे कोन ने तना ठकरा आबेल देबी त नहीं हेता हम सब बैठल बैठल ऐसना आल छी अहाँ सब खेलू हम सब बैठ के देखते बैठ भाई सब बैठ बैठ सब बैठ ले खेलू भौजी अहाँ सब ले बैठ बैठले रहै छी छोड़ दे बहुत छोड़ दे नहीं कतबो कहबी त निर्लाजा सब एकदम से पता पता गैर लागल आबे लाज नहीं छौ हे खेलना त तोर के नहीं करबू डिस्टर्ब से हां ने हां तुम सब बैठल रह हां डिस्टर्ब कर देल तब अखन के डिस्टर्ब करे नहीं ये त जतरा थोड़ी बिगड़ल हो से है तोरा थोड़ी कतो जाय के हो त तोहर जतरा बिगड़ल हो जतरा ने पूरा देह बिगड़ गेल जतरा ये कहां बिगड़ल छ देखै छी वही न छ तोहर देह कहां बिगड़ल छौ हां भीतर से बिगड़ल तू कथि भीतर में ढुके देखे गेली अतला न ठुक के देखै ई केकन कर से नीला भौजी और कथे से नहीं देखै छी हे त भौजी हे त कथि करते भौजी हां कथि करते भौजी के भैया नहीं कोनो से है हां त कहां छै त ओकर भैया कहां छै भैया त तोर देखायल छ निर्लज कहे के है त भैया त हमर जखा जोकर त नै ने है से उ एता ये रो बाप रे हां तोर देखाई दुनिया हम चिया रमल ला के जोकर हमार बो हम तोरा ठोकर भाई ने आ अखन हाथ से फाजिल करब त खरे पर नहीं तक झाटबा हे खटा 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 ए मतलब ए बहुत कुछ कहना एकरा कतबो कुछ कहै छी त एकदम से नहीं खेल देबी आय न आ देखि मुंह मुंह केन करने छ बनल लाज कते नीक त कने ते चश्मा लगेने छियै उ चुगला से हम ओरिजिनल चुगला छियै। हमर में देखी, हमर आँख देखी, हमर नाक देखी या माटि के चुगला के देखी केहन है। हां भागो त चश्मा फूटले फेकली रे, फेक देन छले से चश्मा जाके उठा ले। चश्मा हमरा भेटल है त हां केहन सुंदर उधर खोट खोट सब बुढ़वा लोग पिन्ने रहै छै। ई चश्मा ने बतहा पिन्ने छलै। हमरा बड़ नीक लगल भौजी, बतहा के पिन्ने छलै त देखली त कहलियै आरो सार बतहा खौ नीक लगै। My देखी भौजी बतहा के कते दिन छै एकदम से केहन कर ले छै कनी से कारी खोट खोट लागत भागि गेलै चश्मा। हमरा मन पर त हम बतहा के आँख से छीन के भागि गेलियै चश्मा। अपनो त सब बतहा ओहने के बतहा से के कीन के लेतै की बतहा से छीन के लेतै। ए खेलला भौजी सामा कनी खेलयल छी हम खेलल छलियै अथी कर देली बीच में आबि के मर्दावा गए के। दीदी रुक रुक, हमर दिमाग में एगो प्लान है, रुक हम प्लान ले हम आबि भौजी गे। दीदी आब त कतबो करबी त देखिन निर्लज हमर पाछा पाछा आबि के बैठ रहल होता। अपनो के त नीक से आबू त खेलाइ ले हम एकटा प्लान बना ना। ई निर्लज तीन तीन चारि चारि टा सब आयल छौ न, ओकरो के एहन एहन बिखल बिखल गारि पर, चाहे हमर फेकुओ छै तै से कि ओकरो लगा के एहन एहन बिखल गारि पर कि अपने सुन के भागि जेतै तब न त भुरो के कहियो नै हेतै मौगी के पाछा। ले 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 फेकुआ के बारी में आंडी आंडी, फेकुआ के बहन बड़ रांडी बड़ रांडी। हे भौजी हमर बहन रांडी नै छै भौजी। त अहाँ आयल छियै ना त कहबै ने, अहाँ सबके सुनै वाला खेले वाला छियै सब। कनि दोसर कहै ने भौजी, कनि बढ़िया वाला कहू ने। वाला छियै अहाँ आयल छियै ना अथी देखा निर्लज देखा त आगे कहै ल पड़लै ने। के खियाबै कौआ के झोर, कौआ के झोर और मांगतै त दै देबै ठोर, दै देबै ठोर। इहन वाला केला कहै छी कहै ने बोलू फेकुआ के बारी में ओल या फेकुआ के बहु बड़ गोल, ये रंग वाला कहे ना नहीं कहबै छै। इतना सब खेले ले छै आयल छै ना खेले ले त कहबै ना। तू ही जाने छी अथी मोगी सब के अथी केहन केहन गीत है छै, एहने गीत है छै त एहने एहने गातै। चुपचाप सुने के सुन त सुन आ चुपचाप बैठ भी त बैठ आ नहीं जेबी त चलि जा अपन घर। समय खेलने छै नहीं खेलने छै त आबै गीतो का खिला एकदम से बीच में एकदम से डिस्टर्ब करत छै। अपना घर नहीं करबो नहीं करबो डिस्टर्ब त कते के आबि बीच में टपके कनि दोसर दोसर वाला गाची कहे ना। दोसर दोसर वाला समा में यहाँ गीत गाबै छै, समा में गीत सब गाबै छै। फेकुआ के बारी में खेलै फेकुआ बड़ खेलै। हां हम बड़ खेलै छियै। फेकुआ के बारी में लहर लहर, फेकुआ के मकर बड़ खेलै बड़ खेलै। हमहु खेलै भगले हमरो फेकुआ के बारी में ओल और फेकुआ के मादर बड़ भकलो। हे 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 एना बोला नै गाची कहू ना, एना बोला कहबे त एना बोला कहू हम गीत गा खेलै सब के एना बोला गाबै छै त एना बोला नै कहू। फेकुआ पिए खट खट पान खट खट पान, फेकुआ पिए खट खट पान खट खट पान आ फेकुआ के बहु बड़ हिरवाइन बड़ हिरवाइन। ई दिमाग खराब कर देले तखन से हम लोग जे गीत गाबै से गीत नहीं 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 नहीं। हां तोरो के खेल, लेकिन हम एहन गारि तारि नहीं सुनबे। बहन लगा के आबै छी कहू त मौसी लगा के आबै छी कहू त तोरा कते लागे छौ ई गीत छी त तोरा कते लागे छौ। हम एहन टेंशन ए भाई ओ भाई चल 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 एकना ने छोरा मुनसा के बैठे वाला नहीं छु की। हां त तखन त कते कहे केले दे सुन के जे मर्जी से से चल चल गेली कि नहीं छोरा एहन गारि नहीं सुनबे या नहीं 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 भौजी नहीं सुनो खेलबै ही सब। हां की भौजी अखन भागले ना आ यहाँ गैर ने पड़ती त अखन मौगी यहाँ सब बता बैठल रहती भरि भरि राति त बेकार में टाइम बाथी कर देलकै ले अपने आप खेलल भागल अखन कते नीक से खेलती ले आब अपनो खेल छोड़ निर्लज सब मर्दवा सब कतौ से येलो टाइम बाथी कर देलकै ले जल्दी जल्दी टहले आ तब काल के सवेरे हो तब काल से खेलाम। बिरदावली के उताय के उताय सात भाई सौरभ सेहा बुताय सेहा बुताय। बिरदावली बिरदावली के बुताय के बुताय सात भाई सौरभ सेहा बुताय सेहा बुताय। के बारी में आदि चुकला के मुंडे के दाई दादी चुगला के बारी में सीमर सीमर चुगला के मुंडे धीमर धीमर। ले भौजी आइ बड़ी राति भए गेल, आब त खेलालो भए गेल, आब जतेक रहल छौ ततेक काल्हि के आब खेलाम किया चल काल्हि के सबेरे आबे तू ना आबै छी ले ना, आब काल्हि के सबेरे ले चल काल्हि सबेरे भात पका के ले चल सर को चल ले चल।